आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। यूहन्ना के तार देलौं, लाजरस के प्राण बचैलौं। यूहन्ना के तार देलौं, लाजरस के प्राण बचैलौं। मरथा के आश पुरेलौं। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू, कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू। जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत। दुखक काल मे के हमरा सेवत, दुखक काल मे के हमरा सेवत। सत्यक बाट देख ल चलू हमरा, सत्यक बाट देख ल चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमर भाई बहिन, आजुक दिन पुनः हमरा सब उपस्थित छी अपन पवित्र परमेश्वर के पवित्र वचनक लऽ कऽ। आजुक दिन हमरा सब पहिल यूहन्नाक पोथी तकर 5 अध्याय 1 पद सँ लऽ कऽ 3 पद धरि देखब। तहन आजुक जे विषय वस्तु एहिमे बनैत अछि ओ थिक परमेश्वर जिंदगी छथि। एहि अध्याय में हमरा सब एहि पोथी के आखिरी महत्वपूर्ण विभाजनक लग में आबि गेल छी। प्रेरितक एहि पोथी के प्रथम प्रभाग में हमरा सब देखलहुँ हैं जे परमेश्वर इजो थिकाह, और ठीक और अगला अध्याय में हमरा सब देखने छलहुँ हैं जे परमेश्वर प्रेम थिकाह। और एहि पोथी के एहि आखिरी अध्याय के विषय वस्तु अछि जे परमेश्वर जिंदगी थिकाह। संसार के ऊपर विजय हमरा लोकनि कोना कऽ पाबि सकैत छी, एहि बातक लऽ कऽ हमरा लोकनि आजुक दिन एहिठाम पवित्र पोथी में देखब। एहि अध्याय के प्रथम 5 पद में यूहन्ना विश्वासी के विजय के ऊपर गप कऽ रहल छथि, संसार के ऊपर विजय। एहिठाम संसार संपूर्ण ब्रह्मांड अछि और ई तऽ ओ विश्व अछि जे अपन संपूर्ण संस्थानक साथ, अपन संपूर्ण सरकारक साथ और अपन संपूर्ण मनक साथ संपूर्णता के साथ व्यतीत होइत अछि। एहिठाम स्वार्थके साथ और दोसर लालचके साथ और दुख आ तकर बीमारी के साथ और घृणित पाप के साथ ई संसार एहिठाम विद्यमान अछि। ई छल एकटा संसारके सम्पूर्ण स्वरूप। यूहन्ना बाजऽ जा रहल छथि जे ई धियापुताक लेल सम्भव अछि, अर्थात परमेश्वरक धियापुताक लेल ई सम्भव अछि जे हुनका एहिठाम एहि संसारक ऊपर विजय प्राप्त करबाक छनि। अर्थात जे केओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कऽ लेने छथि हुनका एहि संसारक ऊपर विजय प्राप्त करबाक छनि। एहि बातक अर्थ कने अलग जकाँ नहि लगायब, किएक तऽ बहुत बेर हमरा लोकनि एहि बातक अर्थके कने दोसर जकाँ लऽ लै छी। अब हमरा सभक एक पदक कने देखब जे पवित्र बाइबिलके एकटा महत्वपूर्ण पद अछि, तकरा अहूँ हमरा संगे देखियौक। ओहि पदमे बताओल गेल अछि कि परमेश्वरक पूतमे विश्वास, आ जे केओ ई विश्वास करैत छथि जे यीशु मसीह थिकाह आ ओ परमेश्वरसँ उत्पन्न भेलाह, आ जे केओ उत्पन्न करऽवला पितासँ प्रेम करैत छथि ओ एहि नेन्हसँ सेहो प्रेम करैत छथि जे हुनकासँ उत्पन्न भेल छथि। पहिल यूहन्नाक पोथी 5 अध्याय तकर 1 पद एहि बातक कहैत अछि। परमेश्वर जिनगी थिकाह आ जिनगी परमेश्वरसँ जन्म लऽ कऽ आबैत अछि। अब जे केओ विश्वास करैत छथि जे यीशु परमेश्वर पितासँ उत्पन्न छथि, आ यह ओ विधा अछि जाहिमे हमरा लोकनि पुनः परमेश्वरक एहि विधित जन्मक विषयमे देखैत छी, जाहि बातक एहिठाम संत यूहन्ना बाजि रहल छथि। यूहन्ना एहिठाम एहि बातक स्पष्ट कऽ दैत छथि कि ओ पिताके पुत्र छथि, ओ पिताके दिससँ आयल छलाह, अर्थात ओ स्वयं पिता सेहो छथि। और अपन सुसमाचारक आरंभ में ओ कहैत छथि जे अहाँ परमेश्वरक धियापुता भऽ गेलहुँ हेँ, आर ई बात मात्र प्रभु यीशु मसीह पर विश्वास करलाक कारणे भऽ जाइत अछि। आ जतेक लोक हुनका पाबैत छथि ओ हुनकासँ बहुत किछु प्राप्त कऽ लैत छथि, अर्थात तरह तरहक शक्तिके हुनकासँ ओ पाबैत छथि। अर्थात ओ सबटा अधिकार ओ दऽ दैत छथि जे आब अहाँ प्रभु परमेश्वरक धियापुता बनि गेल छी, आ ई तऽ हुनके संगे भऽ जाइत अछि जे हुनक नामक ऊपर विश्वास लऽ कऽ कने आओर आगाँ जाउ। अर्थात ओ बाजि रहल छथि कि हुनक नाम लऽ कऽ अहाँ कनेक आओर आगाँ जा सकै छी। पहिल यूहन्नाक पोथीमे हमरा लोकनि एहि बातक देख रहलहुँ हेँ। यूहन्ना रचित सुसमाचार तकर 1 अध्याय के 12 पदमे सेहो एहि बातक बताओल गेल अछि। मुदा जतेक लोग हुनका ग्रहण कयलथि, ध्यान दियौक, जतेक लोग हुनका ग्रहण कयलथि ओ हुनका सभक परमेश्वरक संतान होयबाक अधिकार देलनि, अर्थात हुनका जे हुनक नामक ऊपर विश्वास करैत छथि। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि बड़ स्पष्टताक साथ देखैत छी जे परमपिता परमेश्वरक महिमाक साथ उजागर भऽ जाइछ। ई छल हमरा लोकनि देखलहुँ हेँ पहिल यूहन्नाक पोथीके एहन भागक जाहिमे पवित्र परमेश्वरक पवित्र हिस्साक ओहि बातक बताओल गेल अछि जकर अर्थ संत यूहन्ना अपन सुसमाचारमे सेहो बाजने छथि। जाहि बातक हमरा लोकनि देखलहुँ ओ छल यूहन्ना रचित सुसमाचार 1 अध्याय के 12 पद। एकर अर्थ अछि जेना अहाँ परमेश्वरक ऊपर विश्वास करै छी। दोसर गपमे जहने अहाँ परमेश्वरक ऊपर विश्वास करै छी, मसीह पर विश्वास करै छी, अहाँ बुझि जाइ छी जे ओ के थिकाह आओर ओ की करैत छथि अहाँके लेल, ओ की बाजि रहल छथि। एहि बातक महत्व सेहो अहाँ बुझि जाइ छी जहन अहाँक संगति मसीहके साथ आरम्भ भऽ जाइत अछि। जे केओ ई बजताह जे ओ के थिकाह, और पुनः हम एहि बातक बाजब जे आत्मामे जन्म बड़ मानवीय आवश्यकताक कारण अछि। मुदा जे केओ प्रभु यीशु मसीह पर विश्वास नहि राखैत छथि हुनका लेल ई बात मात्र एकटा मिथ्या छनि, अर्थात ओ एहि बातक ऊपर विश्वासे नहि करताह कि मसीहमे दोसर बेर जन्म लेबाके की आवश्यकता अछि। ई तऽ एकटा गप लागैत अछि, ई एकटा तऽ मजाक लागैत अछि, किएक तऽ जे केओ मसीहके नहि जानैत छथि, हुनक संगतिमे नहि छथि, हुनका संसारक पाप ततेक व्यामोहमे लऽ लैत अछि कि हुनका एहि बातक अवधारणा मनुखक विधासँ आगाँ लऽ जाइत अछि। जे साधारण मनुख तऽ अपने पापी रहैत छथि आओर अपन उद्धारक लेल ओ मुँह नहि सकैत छथि, अर्थात अहाँके लेल केओ जँ मरियो जेताह तहन ओ अहाँके उद्धार नहि दऽ सकैत छथि, किएक तऽ ओ स्वयं पापमे मरि रहल छथि। एहि बातक शिक्षाके हमरा लोकनि पवित्र पोथीमे एहिठाम देख रहल छी, जाहि बातक हमरा लोकनि पहिल यूहन्नाक पोथीसँ सीख रहल छी। आ जब केओ ई विश्वास करैत छथि जे यीशु मसीह थिकाह, ध्यान दियौक, आब जे केओ ई विश्वास करैत छथि जे यीशु मसीह थिकाह तऽ ओ परमेश्वरसँ जन्म नेने छथि। ई तऽ विश्वास अछि जे ई बताबैत अछि जे नव जन्मक उत्पन्न करैत अछि, अर्थात मसीहमे हुनक नव जन्ममे भेल छनि। दोसर गपमे हुनक जन्म अब मसीहमे भऽ गेल छनि। आ जहन अहाँ नव जन्म पाबै छी तहन अहाँ एहि बातक कोना कऽ बुझि जाइत छी जे अहाँ नव जन्म पाबि गेलहुँ हेँ? एकटा दोसर प्रश्न अछि आ ई जरूरी सेहो अछि कि जे केओ अहाँके बता देलनि जे अहाँ मसीहमे नवजन्म प्राप्त कऽ लेलहुँ हेँ, तरीका पक्का नहि अछि। केओ अहाँके बाजि देलक और अहाँ विश्वास कऽ लेलियैक, ई एकटा पक्का तरीका नहि थिक। अर्थात किछु अद्भुत अनुभूति जरूर अहाँके हृदयमे होयबाक चाही जाहिसँ अहाँ स्वयं एहि बातक बाजि सकी कि हाँ, हम प्रभु यीशु मसीहमे अब नव जन्म प्राप्त मनुख छी। ई अहाँके कहबाक अछि। केओ जँ दोसर बाजित अछि कि अमुक व्यक्ति प्रभु यीशु मसीहमे नवजन्म प्राप्त कऽ नेने छथि तऽ ई सर्वथा उचित नहि हैत। भऽ सकैछ कि कतौ कतौ हैत, मुदा सर्वथा सबठाम ई बात उचित नहि लागैत अछि। आ ई कहनाइ जे ओ हमरा बाजि देने छथि कि हम नव जन्म प्राप्त कऽ लेलहुँ हेँ, उचित गप नहि लागैत अछि, कने मजाक जकाँ लागैत अछि। आ इएह तऽ सामान्य उत्पन्न करऽवला विधा नहि थिक। आब जे केओ विश्वास करैत छथि जे यीशु पितासँ जन्म नेने छलाह, अर्थात पितासँ एहि संसारमे आयल रहैत, आब ओ हुनक भऽ गेलाह। ध्यान दियौक, आब जे केओ हुनका ऊपर विश्वास करैत छथि आब ओ हुनक भऽ गेलाह। की अहाँ पुनर्जन्म प्राप्त कऽ नेने छी? आब एकटा प्रश्न अछि, की अहाँ पुनर्जन्म प्राप्त कऽ नेने छी? तऽ की बात अहाँके मालूम भऽ गेल अछि कि अहाँके पुनर्जन्म भऽ गेल अछि, अर्थात मसीह यीशुमे अहाँके जन्म भऽ गेल अछि? यीशु पर विश्वास करै छी, अहाँ पुनर्जन्म प्राप्त कऽ लैत छी और परमेश्वर अहाँके स्वर्गीय पिता बनि जाइत छथि। ओ परमेश्वर और पिता छथि और अहाँके स्वर्गीय पिता ओ भऽ गेल छथि और अहाँ पिताके प्रिय पुत्र बनि गेलहुँ हेँ। तहन अहाँ हुनकासँ प्रेम केनाइ आरम्भ कऽ दैत छी। आ मुदा इएह बात ओतऽ भऽ सकै छै जहन कोनो मनुख अपन पितासँ जन्म लैत छथि, तहन हुनका हृदयमे एहि तरहक कोनो बात वा कोनो संवेदना नहि आबैत छनि। मुदा अहाँ एहि बातक रोकि नहि सकलहुँ हेँ अथवा अहाँ एहि बातक बुझि सेहो नहि सकलहुँ हेँ। प्रभुक महान दास अपन धियापुताके विषयमे एहि बातक बाजैत छथि। ओ कहलनि कि जहन हम एहि बातक खोजबीन अपन धियापुतामे केनाइ आरम्भ कयलहुँ हेँ तऽ हमरा एहि बातक आज्ञा भेटल, एहि बातक अनुभूति भेटल कि हमर धियापुता हमरा सङ्गे तऽ छथि, मुदा पिताके सङ्गे जे वास्तविक पिता हुनक छनि हुनका सङ्गे नहि छथि, किएक तऽ हुनका प्रति हुनका हृदयमे अखन धरि अथाह प्रेम नहि जन्मल छनि। यूहन्ना एहि बातक पुनः कहैत छथि कि जे पहिने छलाह अब ओ अब नहि छथि, अर्थात पुनर्जन्म प्राप्त भेलाके बाद अहाँक स्वभाव जे पहिलका स्वभाव छल तकरामे परिवर्तन भऽ गेल अछि कि नहि, एहि बातक विश्लेषण अहाँके करबाक अछि। पहिल यूहन्नाक पोथी 3 अध्याय आ तकर 11 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखने छलहुँ हेँ। किएक तऽ जाहि सुसमाचारक अहाँ आरम्भेसँ सुनने आबि रहल छी ओ ई अछि, हम एक दोसर गोटेसँ प्रेम राखी। पहिल यूहन्नाक पोथी 3 अध्याय तकर 11 पद एहि बातक कहैत अछि। और प्रभु यीशु मसीह बाजि रहल छथि, कने अहू बातक हमरा लोकनि देखब, जाहि बातक यूहन्ना रचित सुसमाचार तकर 13 अध्याय आ तकर 35 पदमे बखान कयल गेल अछि। आ जँ हम अपनासँ प्रेम राखब तऽ एहि बातसँ सब केओ जानताह कि जे अहाँ हमर शिष्य भऽ गेलहुँ हेँ वा अहाँ हमर शिष्य थिकहुँ हेँ। एहि बातक एहिठाम स्वयं प्रभु यीशु मसीह अपन मुखार वृन्दसँ अमृत वाणीके छींट रहल छथि। ओ एहि बातक अभिव्यक्ति कऽ रहल छथि कि अब जे केओ परमेश्वरसँ जन्म लऽ लेने अछि, महत्वपूर्ण तथ्य हुनकामे आबि गेल अछि, अर्थात लोग स्वयं बुझि जेताह कि अहाँ प्रभु यीशु मसीहक धियापुता भऽ गेलहुँ हेँ, किएक तऽ अहाँ अपन भाइसँ, अपन बन्धुसँ, अपन समाजसँ प्रेम केनाइ आरम्भ वस्तुतः कऽ देने छी, खाली देखाबाक लेल नहि। अहाँ कलीसियाके सदस्य भऽ गेल छी आ जँ अहाँ परमेश्वरसँ जन्म लऽ लेने छी, अहाँ स्वयं एकटा कलीसियामे अपन नाम लिखा लेने छी, तऽ एहि बातसँ कोनो फरक नहि पड़त जाबे धरि वस्तुतः अहाँ प्रभु यीशु मसीहक संगे नव जन्मक अनुभवमे नहि गेल छी। मुदा महत्वपूर्ण बात तऽ इहो अछि जे अहाँ परमेश्वरसँ नव जन्ममे छी कि नहि, एहि बातक विश्लेषण कऽ कऽ अहाँ स्वयं देखियौक कि अहाँ पुनर्जन्म प्राप्त मनुख छी वा अखन अहाँके आइ नवजन्मके अनुभवमे जेबाक अछि। यीशु पर विश्वास कयलहुँ हेँ तहन लागले अहाँके जन्म अर्थात अहाँके पुनर्जन्म भऽ गेल अछि आर प्रभु यीशु मसीह अहाँके उद्धारकर्ता भऽ गेलाह। आर एहि बातक इएह प्रमाण अछि जे अहाँ पितासँ प्रेम केनाइ आरम्भ कऽ देने छी आर अहाँके प्रिय ओ जाननाइ आरम्भ कऽ देने छथि आर अहाँ हुनक आदि पिताके जकाँ भऽ गेलहुँ हेँ, किएक तऽ ओ अपन आदि पितासँ छलाह। से ओ प्रेम करनाइ आरम्भ कऽ देने छथि, किएक तऽ ओ सब अहाँक भाय बहिन थिकाह जे केओ कलीसियामे अहाँक संगे बैस कऽ परमेश्वरसँ आराधना करैत छथि, जे केओ अहाँक संगे काज करैत छथि, जे केओ अहाँक संगे आराधना करैत छथि, जे केओ अहाँक संगे रहैत छथि। हुनका लेल जँ अहाँक हृदयमे अखन धरि प्रेम नहि उमड़ल अछि, एकर मतलब इएह भेल कि निश्चित रूपे अर्थात वस्तुतः वास्तविक स्वरूपमे अहाँक पुनर्जन्म यीशुक संगे नहि भेल अछि आर अहाँ पुनर्जन्मके अनुभव दऽ कऽ अखन धरि नहि गेलहुँ हेँ। कलिसियाके एकटा सीमाना होइत अछि, पंथक एकटा दायरा होइत अछि आर समूह अथवा झुंडक एकटा सेहो सामर्थ्य आर अपन अपन सीमाना होइत अछि। एहि बातसँ लोक स्वयंके विभाजित कऽ तऽ दैत छथि, मुदा पुनर्जन्म प्राप्त नहि करैत छथि। दोसर जन्ममे अर्थात जहन हम मसीह यीशुमे स्वयंके जन्म लेबऽवला मनुख बुझनीक आरम्भ कऽ दैत छी, अहाँ बुझनीक भऽ जाइत छी, तहन परमेश्वरक दास अहाँक संगे जे गप कऽ रहल छथि तकरा अहाँ बुझि सकलहुँ हेँ, अन्यथा ई बात अहाँके अनेरेके लागत। अहाँ कहबै कि यौ ई किएक बकबक कऽ रहल अछि, हिनका मनमे आर दोसर कोनो बात किएक नहि आबैत छनि। तहन इएह प्रेरितक पोथीमे हमरा लोकनि एहि बातक देखै छी जाहिमे अहाँके उद्धारक पक्का आश्वासन भेटैत अछि। अर्थात ओहिठाम संत पौलुस एहि बातक बाजि रहल छथि कि आब जे केओ मसीह यीशुके अपन जिंदगी दऽ देने छथि, हुनका ऊपर भरोसा राखैत छथि, हुनक आज्ञाक अनुसार चलैत छथि, ओ पक्का जान लेत कि हुनक पुनर्जन्म प्रभु यीशु मसीहक संगे भऽ गेल छनि, आब ओ हुनक पिता भऽ गेल छथि। अर्थात कोनाक परमेश्वरक धियापुता अहाँ भऽ गेलहुँ हेँ, एहि बातक हमरा लोकनि विश्लेषित कऽ कऽ अहूँ कने देखब। पहिल विश्लेषण एहि तरहक अछि। आ जँ अहाँ जानैत छी जे ओ धर्मी छथि, अहाँ जानैत छी जे केओ परमेश्वरसँ जन्म लेने छथि, ओ एहि धरती पर छथि आ ओ धर्मी कहाबैत छथि। पहिल यूहन्नाक पोथी तकर 2 अध्याय तकर 29 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखने छलहुँ हेँ। परमेश्वरक धियापुता अपन जिंदगीमे धार्मिकताक उपयोग कऽ दैत छथि वा करैत रहैत छथि, तकर अर्थ ई नहि अछि जे ई कोनो अप्राकृतिक कथा अछि, अर्थात कोनो एम्हर ओम्हर वला कथा अछि वा ई कोनो असामान्य बात अछि जाहि बातक अहाँ व्यवहारमे नहि आनियौक। आर इएह तऽ ओ परमेश्वरक व्यवहारक अनैत अछि, ई व्यवहारिक नहि थिक। अहाँ कहियो सुतऽ जाइत होयब, कहियो आराम करै लए जाइत होयब, कहियो धार्मिकताके गप करैत होयब, ई सबटा बात अहाँके व्यवहार अछि। तहन अहाँके व्यवहारमे मसीह यीशु झलकैत छथि कि नहि, एहि बातक विश्लेषण सेहो करबाक अछि। एहिठाम संत यूहन्ना बाजि रहल छथि कि अहाँके अपन व्यवहारमे मसीह यीशु झलकैत छथि कि नहि, एहि बातक ध्यान दियौक। किएकि जिंदगीमे व्यवहारिक रूपे मसीह यीशु अहाँके व्यवहारमे दिखबाक चाही। जँ ओ नहि झलकैत छथि, एकर मतलब इएह भेलैक कि अहाँ अपन नवजन्मके व्यवहारके अखन धरि अपन जिंदगीमे अनुसरण नहि कयलहुँ हेँ। ई एकटा छल पहिल विश्लेषण। अब हमरा लोकनि दोसर विश्लेषणक देखब। आब जे केओ परमेश्वरसँ जन्मल छथि ओ पाप नहि करताह। ध्यान दियौक, आब जे केओ परमेश्वरसँ जन्मल छथि ओ पाप नहि करताह, किएक तऽ हुनक बीज हुनकासँ अर्थात विधाक दिससँ छनि आर ओ पाप नहि कऽ सकैत छथि, किएक तऽ ओ परमेश्वरसँ जन्मल छथि। पहिल यूहन्नाक पोथी 3 अध्याय तकर 9 पद एहि बातक कहैत अछि। परमेश्वरक धियापुता पाप कहियो नहि करताह आर ओ आदिसँ लऽ कऽ अखन धरि एहि तरहक कोनो स्वभावमे नहि देखल गेल अछि। अब अहाँ एहिठाम सोचैत होयब कि अहाँ की बकबका रहलहुँ हेँ कि जे केओ परमेश्वरसँ माननाइ आरम्भ कऽ देने छथि, जे हुनकासँ जन्मल छथि, ओ पाप नहि कऽ सकैत छथि। कने आओर अन्तरमे जाकऽ देखियौक कि जिनगीके ओहि कछार पर जतऽ मनुख अपन पिताक संगे निकटतम सम्बन्ध बना लैत छथि, तकरा बाद हुनकासँ पाप नहि होइत छनि। मुदा जँ अहाँ सामान्य बनल रहब तहन अहाँसँ पाप भऽ सकैत छै, अहाँ खसि सकलहुँ हेँ। मात्र खाली कलिसिया के सदस्य भेलासँ, मात्र खाली प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ता मानि लेलासँ आ तकरा जिंदगीमे सर्वांगीण रूपे व्यवहारमे नहि अनलाके कारणे अहाँसँ पाप भऽ सकैछ। किएक तऽ स्वयं प्रभु यीशु मसीह बाजने छथि कि लोक कहैत तऽ रहैत छथि कि हम अहीँके छिकौं। दोसर गपमे हे प्रभु हे प्रभु हम तऽ अहीँके थिकौं हैं लोक बाजैत, मुदा हुनक हृदयमे परमेश्वरक स्थान कतहु नहि छनि। ई सर्वदा पापमे रहता, किएक तो खाली ऊपरका मोनसँ हमरा प्रभु प्रभु कहैत छथि, मुदा हुनक अंतर मोनमे परमेश्वरक लेल कोनो स्थान नहि रहैत अछि। एहि अवस्थामे मनुख पाप कऽ सकैत छथि, मुदा जे केओ अंतर मोनमे अपन प्रभुके बैसा नेने छथि, जे अपन हृदय रूपी गद्दी पर हुनका स्थान दऽ देने छथि, हुनका बुते पाप नहि हेतैक। ओ जँ चाहबो करता कि हम पाप करबेक तऽ हुनका बुते ई काज नहि हेतैक, किएक तऽ परमेश्वरक भय हुनका सन्मुखमे आबि कऽ ठाढ़ भऽ जेतैक, कहतै की यौ अहाँ पाप करऽके मन किया बना रहलहुँ हेँ, आर हुनकासँ पाप नहि हेतनि। आ हमरा लोकनि तेसर विश्लेषणक दिस देखब। अहूँ एक दोसर गोटेसँ प्रेम करियौक, किएक तऽ परमेश्वर प्रेम थिकाह आ जे केओ प्रेम करैत छथि ओ परमेश्वरसँ प्रेम राखैत छथि, आ जे परमेश्वरसँ प्रेम राखैत छथि ओ हुनका बुझि जाइत छथि, हुनका जानि जाइत छथि, हुनक निकट सान्निध्यमे आबि जाइत छथि। पहिल यूहन्नाक पोथी 4 अध्याय तकर 7 पदमे एहि बातक बताओल गेल छलैक। आ जँ अहाँ पढ़ि कऽ सत्यापन करैके इच्छा राखैत छी तऽ अहाँ पढ़ि सकलहुँ हेँ। परमेश्वरक धियापुता विश्वासी भाय बहिनसँ प्रेम करताह आ दोसर परीक्षणमे, दोसर परीक्षाके कालमे हुनका मदद सेहो करतथि। वस्तुतः जँ अपन प्रभुक अहाँ धियापुता भऽ गेलहुँ हेँ तहन अहाँके ई बात बर्दाश्ते नहि होइत। मान लियौ अहाँके बीचमे केओ बीमार छथि, अहाँके बीचमे केओ गरीबीके कारणे त्रसित भऽ रहल छथि, अहाँके बर्दाश्त नहि हैत, अहाँ अनेरे सहायतार्थ आगाँ आबि जेबैक, किएक तऽ परमेश्वरक बीज अब अहाँके अन्दरमे विद्यमान अछि आर यीशु मसीहके नेह अब अहाँके हृदयके क्रोधित नहि कऽ रहल अछि, मुदा अहाँके हृदयके यीशु मसीहके प्रेम बहुत बेसी विनम्र, विनीत, सरल आ अतेक विनम्र कऽ देने छथि कि लोक अहाँके देखते बाजि देता है कि हाँ अभी आबि गेल छथि, अब हिनक सहायता भऽ जेतनि। एहि तरहक गवाही एकटा विश्वासीके जिंदगीसँ झलकबाके आवश्यकता अछि। अहाँ जतऽ कतहु रहैत छी, ओहि गाममे, ओहि समाजमे, ओहि मोहल्लामे, ओहि नगरमे अहाँके गवाही रहबाक चाही। एहि बातक ऊपर एहिठाम संत यूहन्ना बाजि रहल छथि। आब हमरा लोकनि चारिम परीक्षणके देखैत छी। किएक तऽ जे परमेश्वरसँ जन्म नेने छथि ओ दुनियाके ऊपर विजय प्राप्त कऽ नेने छथि, आर ई वएह विजय अछि जाहि बातक हमरा लोकनि गप कऽ रहलहुँ हेँ। एहिठाम सांसारिक विजय, एहिठाम राजनीतिक विजयके ऊपर गप हम नहि कऽ रहल छी जे सांसारिक थिक। एहिठाम हमरा लोकनि पापक ऊपर विजयके विषयमे गप कऽ रहल छी, एहिठाम अधार्मिकताके ऊपर विजयके ऊपर गप कऽ रहल छी, जे एहि संसारक ऊपर राज कऽ रहल अछि तकरा ऊपर हमरा लोकनि एहिठाम गप कऽ रहल छी। एतऽ धरि जे हमर विश्वास अछि कि जे केओ अब यीशु मसीहमे छथि एहि तरहक विधासँ ओ मजबूत भऽ गेल छथि आ हुनक बखान सर्वदा प्रभु यीशु मसीहके आनि कऽ सर्वोच्चताके अवस्थामे अनैत अछि। धियापुता संसारक ऊपर विजय प्राप्त कऽ लेताह। सोझ गपमे उत्तर यह थिक। पाँचम परीक्षणमे हमरा लोकनि एहि तरह देखै छी। हमरा सब तऽ एहि बातक जानै छी कि जे केओ परमेश्वरसँ जन्म नेने छथि ओ पाप नहि करताह, किएक तऽ हुनका हृदयमे परमेश्वरक निवास अब बनि गेल छनि। जेनाकि हमरा लोकनि पवित्र बाइबिलसँ सीखै छी, पवित्र बाइबिल बताबैत अछि कि अहाँ नहि जानैत छी कि अहाँके हृदय परमेश्वरक पवित्र मंदिर अछि। जहने अहाँ अपन हृदयके परमेश्वरक पवित्र मंदिर बना देबेक आ परमेश्वर अहाँके पवित्र हृदय रूपी मंदिरमे आबि कऽ निवास करनाइ आरम्भ कऽ देताह, ओहि पर बैस जेताह, अहाँ बुते पाप नहि हैत। हुनका दुष्ट स्पर्श नहि कऽ सकैत अछि। पद स्पष्ट एहि बातक कहैत अछि कि एहि तरहक मनुखक दुष्ट स्पर्श नहि कऽ सकैत अछि, भने सता देत मुदा किछु हानि अहाँके नहि हैत। एहि बातक सत्यापन कयल जा सकैत छै। प्रभुके धियापुता होयबाक नाते अहाँ अपन जिंदगीमे एहि तरहक गवाही दऽ सकलहुँ हेँ। अर्थात अब अहाँ शैतानक चंगुलमे नहि जायब, किएक तऽ शैतानक बुते अभी सामर्थ्य नहि छनि, ओ अहाँके आबि कऽ एहि तरह एम्हर ओम्हर कऽ देताह। एहिमे से तऽ दूटा गवाही और जन्मक दू प्रकारक चिन्हक विषयमे अध्ययन कयल जा सकैछ। और एहि दुनू बातक ऊपर हमरा सब आगाँ आओर विचार करब, बढ़ि चढ़ि कऽ विचार करब, विस्तारसँ विचार करब, किएक तऽ परमेश्वर हमरा सब गोटेके ई काल देने छथि कि हमरा लोकनि पवित्र बाइबिलक अध्ययनमे एहि बातक खूब गूढ़ तथ्य रूपेँ जानी, अर्थात पवित्र बाइबिलक गूढ़ तथ्यके बुझि सकी, तकर गुणवत्ताके जानि सकी, तकर वृहत भावके बुझि सकी जे परमेश्वर अहाँसँ की चाहैत छथि। तहन एहि बातक हमरा लोकनि एहि तरह देख सकैत छी कि अहाँके परमेश्वरके प्यारके जानकारी अछि कि नहि, तकरा बादमे अहाँ हुनक आज्ञाकारितामे छी कि नहि, तेसर बात कि अहाँ सत्य रूपे हुनका अपन जिंदगीमे स्पर्श कयने छियनि कि नहि। आर केओ झगड़ा झंझटमे नहि फँसता, केओ वाद विवादमे नहि फँसता, केओ स्वयंके बहुत बेसी ज्ञानी नहि बुझताह। जे केओ एहि सभटा बातके परित्याग कऽ देने छथि ओ सत अर्थमे पिताके प्रेमके बुझि गेल छथि, मुदा जे केओ अखन धरि वाद विवादमे लागल छथि एकर मतलब इएह भेलनि कि हुनका हृदयमे पिताके प्रेम नहि छनि वा अखन धरि हुनका हृदयमे पिताके प्रेम जन्म नहि नेने छनि। पहिल यूहन्नाक पोथी 5 अध्याय के 2 पद एहि तरह कहैत अछि, आ जहन हम परमेश्वरसँ प्रेम राखैत छी और हुनक आज्ञाके मानैत छी तऽ एहि बातसँ हम जानैत छी जे हम परमेश्वरक संतानसँ प्रेम राखैत छी। एहिठाम बड स्पष्टताक साथ यूहन्ना एहि बातक बाजि रहल छथि। एहिठाम यूहन्नाक की अर्थ छनि, अर्थात एहि पदसँ यूहन्ना अहाँक वा हमरा की बाजि रहल छथि, की सिखाबऽ चाहैत छथि वा हुनक एहिठाम परमेश्वरक दिससँ की आज्ञा छनि, तकरा ऊपर कने हमरा लोकनि विचार करब। और यह आज्ञा सब जे एहि बातक बताओल गेल अछि एहिठाम एहि धरती पर हमर विश्वासक मजबूत करैत अछि। आजुक अध्ययन में हमरा लोकनि सिखलहुँ हैं कि अब जे केओ परमेश्वरसँ जन्म लेने छथि ओ पाप नहि करताह। अब हमरा एहिठाम विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ रहल अछि। यीशुक नेह अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।